हेलमेट ला हेलमेट हेलमेट नहीं छै गाड़ी कथि गाड़ी के शोरूम लागे अहाँ के हेलमेट दबा के छोड़ी भर से बकनाइर छै बुझली ने कुछो न बुझै छै ए सुन कह कथि कहै छी छतरी ला ना छतरी ए एके डिबा मारब ना कि कपारे आगा फूटत कथि छतरी के दुकान छै आगा छतरी दाब हां ओते दुनिया घूमले छोड़ी जगह हम लेलता बकनाइर हमरा लटलाई बकनाइ कहबै नगरी बोलाबै घर के फैमिली सबके की करलो तो घर के फैमिली एखनी बेसी बोलबे ना त नहीं नीक वाला बात हैत बुझलिए ना कनी कम बोलू सुन कथि नीक कथि कहू गे साफ बकनाइर छी तू हां आ तू तोरा दिमाग में की भेल छु तू कहै छी छत्ता ला हेलमेट ला तोरा कथि के दुकान नजर आबै छै से कहत ए कोन हेकरो कॉमन सेंस छ नहीं छै तोरा छ क्या क्लास पढ़ल छी हम पढ़ल छियै नहीं पढ़ल छियै तोरा ओइसे कोन मतलब हमरा जरूरी छै बुझनाइ कोन कते पढ़ल छी नहीं पढ़ल छी और कोनो बात तू त लगे छै हमरा साफ बकनेर छी हां छी तोरा ओइसे तोरा कोनो मतलब तोरा कोनो काम छै ना काम कहै छी त बुझबे न करै छी हां नहीं बुझै छी तू कहै छी हेलमेट ला छतरी ला तोरा के ओइ दुकान नजर आबै छौ गाड़ी के आ छतरी के तोरा सैंपल में नहीं कहै छी खोलिए कहि देबा त कथि लेबी कहबी त ना हम बुझबै अगे बकनेर छी रे ई डिब्बा तू नै छु बुझली ना कनी घुसे के ठड़ा हो छु बुझली कनी की करै छी ए एखनी मारबो नै के डिब्बा त ब्रेंडे तोर फूट जे तू अगे छोड़ी कना कना करै छै अगे दांत केहन लगै छै मुंह त एको रति बाल चिकने तोरा कारी नै नै छा देखी अगे कहिया दुकान करै छी गे ए तू कनी घुसे के ठड़ा हो बुझली ना बेसी बोलबी ना कपारे खान छोड़ देबो रे ओने रवि संकै छी ना यात में दुकान खोलने छी गा हम कहियो जे खोलने तोरा कोनो मतलब छ साफ लेलताई छोड़ी हम लेलताई छियै बकलाई हम खुदे तोरा ओइसे सुनि कचो कथि हम बुझ गेलै तू बकनार घचनार छी बुझली ना लाभ तोरा हम खोलिए के कहि दै कथि बुझली ना हमरा कम डम चाही रे बाहरी त नै छै जो मैं दोदा अखनी बोलाबे अखनी घर के फैमिली के मुड़िया मोचा तोरा चुली में लगा दे तू ए तू सहियो में निको से कहै छै तैयो नै जाइ छै जो जो भाग के दे ना गे रुक ओते ना की नै जी हम आबै छी रुक तब तोरा दै छी ले के आबै छी हां जल्दी ला के ले आबै चाहे त आली गा बैठ ना दै छियो नै बैठबी ना हम बैठ के ना खड़े खड़ी लेबो पहला बैठ ना तन देबो ना ऐठ ना ला हमरा अखनी ला हम खड़े लेबो नै हम पहला बैठबी तन देबो बैठबे ना करै छी त बैठबो त देबी तू बैठबी खड़े नै देबी नै ए तो बाकल आकल से के लगते ले बैठ ले जल्दी ला तू कथि पढ़ल छली से कपेला कहलियो त एक सदा कहबो कखि त कथि हेलमेट ला कखि त कथि छत्ता ला तोर बाप के दुकान छ छत्ता ला उ ला के करै छी हां तोरा लकबे छुआ घोसना कथि ए कथि बुझै छी हां मारै छै कथि लागे एने त एने जो बा भागले न तखनी मोटके मार कोन छोड़ी त पाला पड़ कखि कथि हेलमेट ला कथि छी हां तोरा बदले छुआ देबो लकवाला में ए तोरा बदले छुआ देबो आब से हमर दुकान में एली त टांग हाथ जमे झाड़ देबो तोरा कुश्ती उड़ा और दुकान नहीं सुझाय छै इतने दुकान मात्र आवत छै ककरो के छत्ता ला कखन तो के उला उला आ जेता दोसर दुकान कत नहीं हेतै बाग से हमर घर में हमर हस्बैंड नहीं छले ना लात मारतियो तोरा बदरे छुआ देबो या त तू फेर खसवा तन लकवा कखन के छत्ता ला कखन के हेलमेट ला ना से बाप के दुकान छै लाते लात मारबो लकवा फेर एबी त हमर दुकान पर।